सिखा दियौ। नहि, अहाँ छियै घर तऽ अहाँ नहि सिखबै, अहाँ नहि करबै, खाली सब हमही करैत आदमी के रहबै। पूजा पाठ भऽ गेलै गौ महाराज ये के। ला न गोबर, भूलि गेल छलै। एते नहि हमरा काम रहैया से हम भूलि जाइत रहै छी की करे के है, नहि करे के है हमरा। भूलि केना नहि जेबही? खाली तोरा खेही पर ध्यान रहै हौ आ माल जाल पर ध्यान थोड़बे रहै हौ। नहि, खाली अहीं मर्दावा खियाबै छी माल करतै जाल के। आ तू बैठ के खो आ दूध पियला जे जिठ पट छटपटाइत रहै हौ आगे आगे। तऽ करै छी तऽ जकरा खाइ दू गिलास दऽ दे पहिले। बेसी अहाँ नहि बाजू, ठीक ना? बेसी नहि बाजू। कते आदमी के पूजा पाठ भऽ गेलै। होइ दियौ, होइ छै तऽ लोक पूजा पाठ पर होइ छै। हम पूजा पाठ पर रहै छी। अबरी चौक पर से रस्सी लऽ के एलियै, देखलियै सब आदमी अपन अपन माल जाल के पूजा कऽ लेने छलै। करऽ दियौ ने, कोइ आगा पीछा करै छै तऽ कि एके बेरा कऽ लेतै? आ लोक ओही पर रहै छै। हमरा जकाँ घरमे काम थोड़ी ना है। एगो करे वाला छै, 75 रंग के काम रहै छै। जहिना अहाँ जनै छियै, जेना अपना सबके पूजा पाठ होइ है। हाँ। छठि, दिवाली, ओहिके बाद जे है जितिया पबनी, दुर्गा पूजा, तहिना माल जाल के पबनी साल में एक बेर अबै है। मालो जाल के लेकिन हाँ। पबनी होइ छै, देखी। आ जहिना यहाँ कुर्ता पैंट खरीदै छियै, साया साड़ी ब्लाउज खरीदै छियै, हाँ। तहिना ओकर रस्सी नया खरीदा कऽ अबै है। तऽ जकरा माल जाल रहैत होतै से ने करैत होतै माल जाल के पबनी। माले जाल वाला आदमी न करै छै, दोसरा थोड़बे करतै। उहे ने कहै छियै। हाँ। अब जकरा माल जाल नहि होतै से कथी करतै? लेकिन माल जाल रखबाक चाही, लक्ष्मी होइ छै। तऽ नहि माल जाल के महत्व है तब ने ओकरा लोक पूजै है। हाँ, आँय? हाँ। आ ये ओकर दूध जे है कते महत्वपूर्ण चीज है। सही बात। जकरा से जे दूध बनै छै, घी बनै छै, दही बनै है, रसगुल्ला बनै है, पेड़ा बनै है, अनेको चीज जे है लोक बना दै है। की बनबै छै बाबू? देखी। देखियौ बे, देखिए देखियौ तऽ बे। जल्दी चलि अबै। रे तू एतऽ पूजा पाठ भेला तऽ की कहै बीचमे तू जूठा लऽ कऽ हट, हट, हट। कहियो नोनी रहलै अच्छा खाइ रखे। छी अपने। तुरते हट कऽ तुरते खेल लेला फेरो। जते खेने छलियै ओते हेर देलियै ना। देखियौ। खाली भऽ गेलै। हमरा इच्छा तऽ यार देख सबटा लियौ। कऽ राखि देतै क। ओते खाली भऽ गेलै ताहि दुआरे फेर एरेस्ट कऽ रहलै हन। माथा पति हमरा कऽ देलक। बाबू, ई की बनबै छह? तोहर कपार रे, बनबै छी। माल जाल के पूजा कऽ रहलियै हन। पूजा? गौ माता के, जकर नाम है गोवर्धन पूजा, बुझलही? तब आइ पापड़ छनेतै, पापड़ छनेतै, पापड़ छनेतै। एहन बच्चा के 4 दिन नहि जे खाना दै तऽ सब कुछ नितरानी निकल जेतै। सबसे अधिक जे है किराना दोकान है पापड़े के बिल बतलकै दोकान वाला। खाली छानि छानि के दै छियै, छाड़ा कुरकुरा कुरकुरा खा जाइ है। तऽ कथी करियै हम? आँय? खेबै नहि, खेबै अहाँके नहि। कथी जेतै? एतऽ सैं के रोग टूटै के आदमी, आँय, कुछो बुझाइ है? चुपचाप रहू, पबनी तिहार के दिन में ना काहे खटखट नहीं करू। बाबू, बाबू, चुप रह। पानि आनि दे ना। जाकर खा ने पियो है पानी रे, जो पानी भर के पी लिया। हम खाइ छियै। खाइ छियै, खाइ छियै। रे जो ना हाथ धो लिए ताइए देखै छियै माल जाल तऽ के पूजा पबनी भऽ होइ छै। रहलै हन तऽ तोरा अथी बुझाइ हौ? जूठा हटा के रख ना रे, जूठा हटा के रख ना। ठीक है, बनबै छी ना। केना मारे एखन हमरा? होशियारो एगो बेटा जन्म लीत एगो बात रहितै। केहन कुपत न रहा देलकै कि धीरे धीरे देखियौ तखन तक बढ़लै हन आ 20 वर्ष पूरे हे कर, 20 वर्ष भऽ गेलै। खिया खाइ छै कनी हम्म? कछुआ जकाँ चतरल जाइ छै। इधर, देखियौ टाइट पुरलौ कि नहि? नहि बढ़लै ये। काल्हि हमहूँ रहियै ने अपने। अरे हैया हाथ भेलै। काल्हि हमहूँ रहियै ने अपने। 5 हाथ के जब तक नहीं पुरतै तब तक केना बियाह शादी होतै? हैं? बियाह शादी लोक लाठी से नापि कऽ करै है। तब तऽ हमरा बियाह में भात दालि पापड़ तरुआ सब बनतै। खाली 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 खाइ जाओ पर ध्यान दै अहाँ बाप आँय? बेटा को तो दोष बना। आब खे के सिवा तोरा दोसरा कुछ नहीं दिखाई दे हो परवारी में से ना हटा दे। ना, हम नहीं जाब। करवा कहीं के आरो कोनो बात फुरेबे नहीं करता। हट कर रहा। यहाँ रह, यहाँ ए तो पूजा भऽ रहलै हन। जा। बने तऽ बुझलियै? तऽ माल जाल के मतलब गौ माता के एते महत्व है आ ओकर गोत आ गोबर के तऽ बाते नहि पुछियौ। ठीके कहै एकर छी। जे है गोबर के गोरहा गोइठा ठोका के पार्सल जाइ छै। कहाँ ये? अथी में की कहलकै, हवाई जहाज में, बुझलियै? गेदैया प्लेन में जाइ है विदेश। विदेश चल जाय लगलै। जे गूगल में एक बेर अहाँ बजियौ हाँ। जे गाय के चिपरी क्या रुपये है, झट दही अहाँ के सामने में आ जायत पन्नी में पाइक। आ देखिए। 5 गो चिपरी जे है 150 रुपया, 200 रुपया एना कऽ के बिल रहे बनल। 5 गो 6 गो चिपरी के? हाँ। आ ये आ एगो बात पता यऽ? की? हमर बाबू कहैत रहै छै जे काला गाय के सेवा बड नीक होइ छै। कहाँ दू से तऽ सहिए कहै छी। कारी गाय जे भाग्य वाला के मिले छै, एक सब बरन आदमी के कारी मिले। गाय जे भेजत ने, हाँ। बुझियौ कि लक्ष्मी हमरा घर में है। हाँ। तहिना देखै छियै ने, अपना सब एक बरन है करिया वाला काला गाय। अपना गाय के देख के पूरा गांव मोहल्ला के लोक जे है सिहाइत होतै, सिहाइत होतै। हाँ। हाथ कटै है जे केना ढोरबा के हाथ लागि गेलै हन एक बरन गाय। आ ई चितकबरी जे है, बुझलियै? हाँ। ई तऽ बुझियौ अखनी तऽ धिये पुता है। हाँ। एकरो उमर होतै तकर बाद ने बच्चा उच्चा कुछ है, देतै। लेकिन काला गाय तऽ शुभ मानले जाइ छै, नीक मानल जाइ छै कारी गाय के। हाँ। लेकिन कोनो गाय गाय होइ छै, गाय के पूजा पाठ करा, कहाँ दुन खियाबा पियाबा, पाले पोसे से घर के काल कंटर सब कहाँ रहै छै भागल। तें दुआरे साले साले जे एक बेर पूजा होइ है गौ माता के, बुझलियै? हाँ हाँ। नीक जकाँ कहू। माय गे, गाय के दूध घर में नहीं हो कन? देखै छियै, अब गाय के नाम ले ले तऽ गाय पर चलि गेलै। चोटिया देबै ओहन ज्यादा बजला तऽ। दूध भात खेतियै तऽ। दूध भात खाइ छै। आब बनि गेलै ने ये? रुकू, हमहूँ सजा दै छी। बड़ लेट कऽ देलियै अहाँ। तऽ की करियै, बनाबैमे कनि टाइम लगै छै कि ओनाहिते भऽ गेलै आब। जल्दी जल्दी लोक करै है। एहि सब पर दियौ ने, कनि हाथ सब पर लगा दियौ ने।